भाई कुबरी भेल कुबरी वाले त सीधा डांस करते। भाई कम रुपया दहेज कहा देलकै 7 लाख रुपया दहेज देलकै। हम कुबरी वाली के कहै छलियै अपन बेटा न लायक निकललो, हम भैगना के बियाह में दहेज लेबे करबै त लेबे करबै। उ बात त भइए गेलै, दहेज त देबे कलकै। आब त ओकर बियाह त धूमधाम से करेबे केना होइत। हमर भैगना हमर नाक कट से बचा लेलकै। आ कुबरी वाली के गीत गाबि के सुनेबै। आब हमर भैगना के शादी हेतै के 7 लाख रुपया दहेज देलकै, नाक कट से बचेलकै। गए हम बताए कत गेलो कुबरी वाली गेली ओनी मां तू कला आते खुद से। ये त खुशी के बात है ना, खुश हेबे ना। जेना बुझाय छौ तोरा 1 करोड़ रुपया भेट गेलो। गे 1 करोड़ नै की कहियो खुशी है बड़ा बड़ कट कट करे। कथी भेलो से? कथी भेलो अठीवा ने हो हमर भैगना तकर बियाह फिक्स भ गेलै। 7 लाख रुपया दहेज देलकै ताहि दुआरे त खुशी से बड़ा बड़ कट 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 करे हो। 7 लाख? हां। आ कुबरी वाली कहाँ हो गेल छो त उ सुनतो त यारो खुशी से त उहे ला दतिया छ। हां त एगो छोरा के साथ न लाया बुढ़ान के बियाह केलकै। हां बियाह त बियाह होई। देखियो बाबू ई नीक बात नहीं हवा से कह दै छी। सब दिना कहै छी उड़ाय के बियाह कइल के उड़ाय के बियाह कइल के। मुंह में लाठी हुराइ के मार देबा। कथि हम घर में अपना मन से छियै? तू कतना करबा ने त तोरा कहबे करता आदमी सब उड़ी अब की बुझला ने। देखू बाबू ओना नहीं बाजू से कह दै छी, टोला पड़ोसा के लोग से सुनती त कथि कहत? कथि कुछ करतै? सही बात कहते। आ उ छोड़ दे गेलै विदेश ले देख ओकरा देले हम बात तो नहीं करै छी। ओनहाय त उ अहाँ से बात नहीं कर त हमरा कथि बात करे ओकरा कथि ललसा लागल है। आ ओ इतना ते उ छोड़ा गेलै विदेश त कथि हम बाहर गेल रहियै? बाहर नहीं गेल रहियै, हम गाँवे में रहियै। आइ हो बाबू केहन खराब आदमी छो तू। भैया गेलियै विदेश एको बाजी तू आशीर्वाद दिया लाई। वो हमार बेटा है, वहां से पूछ के शादी करके अपने मर्जी से करके देखली। हमर बेटा आठी है, ओका लागी कनिया तकली है, ओका बियाह हो करेबे। 7 लाख रुपया दहेज देलकै की बुझाओगे? हां कहि नै धी जमाई भगना कोई नहीं अपना। हे भगवान ई घर में खाली दिन रात पैसे के लागी झगड़ा होइत रहे। पूरे वहिना कमाई चलते पर रखने है या करते धौना ने लीबैया। ये सरदुआ त कतो के ने हमरा छोड़ला। ये कुबरियो ललक हम एते मेहनत करू। आई टाटी वाला हगना केना कपार में बता के एते सुंदर रही बाप मतार गला काटि देलक। दै छियै याबन। हाय कुबरी वाली कैला पिताई छी गे बगी? खुरपी ला के कचैर देबा तोरा। सुन ला। हां खुशखबरी ला के लियो गे। कथी बाऊ बियाह केलकौ? हमर बाऊ बियाह कर देला तोहर मतार थोड़ा कुमार रहितौ। रे गानी वाला रे लाता लाठी मारा बंगा बेटा अखिन ते हम न पहिले बात कथी आठी भगना हौ ने। हां तेकर बियाह फिक्स भ गेलै। हां 7 लाख रुपया दहेज देलकै। सही में? ओतने नहीं एगो बुलेट गाड़ी देलकै। देखो देखो झूठ नहीं बाजू, हमरा झूठा फूसा के खुशी नहीं दू। काय कुबरी वाली साथ तो कहै छै पहिले क्रिया खाओ हमर देह छुका जे हां सही में देलकै 7 लाख रुपया। तोरा विश्वास न हो कुबरी? नहीं होइया। तोहर क्रिया कहै छियौ 7 लाख रुपया दहेज देलकौ। आ सुन आरो एगो बुलेट गाड़ी देलकौ। आ बुलेट गाड़ी पर की करबै मालूम हौ? तोरा पछाड़ी बैठेबो हम गाड़ी बैठेबो आ केना खकबै से मालूम? आ तोहर कुबरी केना हिलतै? दादा आ गए। अरे खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मेरे भगना बाबू ने दहेज लेके आया है। भगना ये पूरा दिल का हे घंटा पीछे तक कचैर दे। हां पूरे हमरा दिल के अरमान पूरा भ गेल। हम पूरा भ गेल त अपना सबके इज्जत बच गेलै। एगो यहाँ के जलमल, एगो यहाँ के जलमल मन होइया लाठी सब मारि दिया। केना सरधुआ उड़हर के क लेलकै। बुझेता भगना के बियाह ने रथ करू, रथ करबै, रथ पर चढ़ के हम नाचबै। मजा आते। हां ये हमरा चलू काम धंधा के करते आया कहिया के दिन भेलै ये अगला महीना 27 तारीख के बियाह फिक्स भ गेलै कहतैया फोन कर पड़ते चल हम तक ना पड़ते पड़ते यार बारा या साला गलिया ई हम अपना भगना बाबू पार या तहे नाचबो करबे करबे पकड़ू ना चलू ना खुशी से त पागल भ जाबे आओ ना पकड़ू ना मामा मामी कोई नहीं छे घरे अनसा गेनसा हां भैया कथि ओ भैया हां कथि कइलो ई तू कथि कइले बियाह कइलिए आया बाबू ना खुशी से पागल छलै तोहर बियाह के दिन ठेका कइलो 7 लाख रुपया लेलको ओ भगवान कथि भगवान करै छी बड नीक कइलिए भैया भले बियाह क लेलिए आब न बुढ़बा के घमन टूटलै हमरा बड़ा को छलै उड़हर के बियाह कइलकै उड़हर के बियाह कइलकै आब त भगनो क लेल उड़हर कथि बाजै छियै भौजी हां बुढ़बा बुढ़िया जे आई त या देखते त फेंट भगे मर जैते कुछो नहीं होते हम समझा लेब टेंशन ले तू काम मामी सब मुंडे गेल छ खेत ल बजा न जल्दी टेंशन करते घर में जबै आइयो हमरा आबते ई सब केना केना करे आगे मामा मामी मानत न कि नहीं मान सब मानते हैं टेंशन नहीं ले आय बढ़िया से नचब हां त झूमबा झूमबे करबै की खुशी के दिन आयल है हां काका हां बड़े खुशी में नचै छ की बात यार सुनबे त तू त खुश भ जेबे कह न कथि भेलिया हम अपना भगना के ने बियाह फिक्स कर देलिए 7 लाख रुपया दहेज देलकै एगो बुलेट गाड़ी बौआ रे बड़े दिन से छला शख लागल से याय हमरा पूरा भ गेल 7 लाख रुपया चल एक कुत्ता जर के बचते चल 7 लाख रुपया एगो बुलेट गाड़ी देलकै या का हम मामी बजा ना चल हां मामी 7 लाख my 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 ए कुबरी वाली my कुबरी वाली मम का नहीं कथि बोले सुन कोनो घटना देखे ना त ई ओना इता जतिया चाहे एका मिर्गी लागल है मिर्गी लागल है हां कुबरी वाली कुबरी वाली कहां कुछ हो यार नहीं उठे भगनी माई के कुबरी वाली कुबरी वाली कथि भेलै कथि भेलै कथि भेलै गोलगप्पा सब मामी के कथि भ गेलै काकी ए काकी कुबरी वाली हो डॉक्टर के बजने आवन हो काका उठो तनी हम बजे मामी बामनो कुबरी वाली कथि मामी काजी सब तोरा वजह से भेलो बुझलिए हमरा वजह से हां कते बढ़िया तोर बियाह हम फाइनल के आयल छलिए 7 लाख रुपया देलकै एगो बुलेट गाड़ी उहे 7 लाख के सतमा लागल बुझलिए हम तो एक बेर पूछबो कैला आ तू हमरा पूछलिए बियाह कर जाइ छी ते पहले मामी के उठाबो न देखो ना अपने वाला घर के गार्जियन बन लगे छिए जल्दी डॉक्टर के बजावे रे मां कुबरी वाली आ कते भूत के जब बिछौना लगाबे होता नहीं उठा नहीं काम कुछ नहीं होती मामी के डॉक्टर छो भेलो तो सार तोरा घर में रहना मुश्किल है तो आवा दो ना पटिया बिछावा दो ना पहले पकाने में चढ़ जाए कनिया आवन जल्दी कहाँ ले डॉक्टर साहब कहाँ ले सिरमा सिरमा लाउन सिरमा लाउन बाप रे कथी भ गेल हमरा आबिते घर में कथी भ गेल कुछो नहीं भेलै, आब टेंशन नहीं लो, आप चुपचाप रहो खाली। ठीक बात है। ठीक भ जतै मामी केना ठीक ठीक आता है। बजै छ मामा। कथी बात रे? सही बात बाजै छियौ। साल तोरा आते दिना बेटा जकाँ घर में पोसलियौ पाललियौ आ तू अपने मर्जी से जाके शादी कर लेली। मामा जे भेलै से भेलै, पहिले मामी के तो देखो।